बहुते आदमी सब टिकटॉक पर, फेसबुक पर, यूट्यूब पर वीडियो अपलोड करै छै, लेकिन ओकरा सबके पैसा कमाइल नहि होइ छै। साथी सब, अहाँ सबके आइ देखाबऽ जा रहल छी, यूट्यूब से भी हमरा पैसा आ रहल छै, वो भी डॉलर में। यदि अहाँ सब चाहबै कि हम इंटरनेट से पैसा कमाई, तऽ अभी के दुनिया में बहुत आसान है। हर कोई आदमी इंटरनेट से पैसा कमाई कर सकैए, बस ओहिके लागि अहाँके शुरुआत करैके जरूरी छै। यूट्यूब पर भी हम वीडियो अपलोड करै छी और यूट्यूब से भी हमरा पैसा आ रहल छै। अब अहाँ सब कहबै कि शंकर जी, अहाँ कोन यूट्यूब पर वीडियो अपलोड करै छी जाहिसँ अहाँके पैसा मिलै छै? साथी सब, हम सिर्फ टिकटॉके पर डिपेंड नहि छी, फेसबुक पर डिपेंड नहि छी। हमरा यूट्यूब पर भी चैनल छै और ओ चैनल हमरा खुदके चैनल नहि, हमर हमर अपन वीडियो नहि छै, ओ दोसरके वीडियो सब छै। और दोसरके वीडियो कोन छै, केना छै, आउ अहाँ सबके वीडियोमे देखाबै छी। अहूँ सब यदि कथूके ई संसारमे वीडियो बनाके यदि अपलोड करै छी, तऽ ओहि वीडियोसँ अहाँके पैसा कमाइ होतै। ई वीडियो बनाबैके मकसद ई छै कि इंटरनेट पर पैसा कमाइके लागि बस अहाँके कोनो चीजके वीडियोमे इंटरेस्ट नहि है, चाहे इंटरेस्ट है, ओहिसँ कोइ लेना देना नहि। बस अहाँके एगो मानसिकता होइ पड़लै कि हम इंटरनेट से पैसा कमाइ करऽ चाहै छी, तऽ अहाँ सब 100% करि सकै छी। बहुत सिंपल तरीका सब है। एहन लाखो आइडियाज है, एहन लाखो कैटेगरी छै, जाहिमे अहाँ सब वीडियो अपलोड करके पैसा कमाइ करि सकै छी। तऽ साथी सब, आउ, अहाँ सबके बिना देरी कैले अहाँ सबके देखाबै छी। हमरा एगो यूट्यूब चैनल है, ओहि पर हम वीडियो अपलोड करै छी और वही यूट्यूब चैनल से अभी तक हमरा कते पैसा कमाइ भेल है, अहाँ सबके देखाबऽ जा रहल छी। वीडियो के अंत तक बनल रहू और जे साथी सब हमरा चैनल पर नया छी, चैनल के सब्सक्राइब कर देबै और फेसबुक पर देखै छी तऽ पेज के फॉलो कर देबै। साथी सब, हमरा मोबाइल के होम स्क्रीन पर चलि आयल छी और अहाँ सबके डायरेक्ट वाई टी स्टूडियो में लऽ जाके देखाबै छी कि हमरा यूट्यूब चैनल से कते अर्निंग भऽ रहल छै और अभी टोटल अर्निंग कते भेल छै। लाइव प्रूफ अहाँ सबके देखाबै छी। वीडियो के ध्यान से देखबै। साथ सब, वाई टी स्टूडियो के ऐप्स अहाँ सब देख रहल छी, एहि पर क्लिक करबै। वाई टी स्टूडियो पर अयलाके बादमे साथी सब, देखियौ, ई हमर चैनल है और एहि चैनल पर हम वीडियो अपलोड करै छी और एहि वीडियो से टोटल अर्निंग कते भेल छै, ओ अहाँ सबके देखाबै छी। नीचामे डैशबोर्ड छै, कंटेंट छै, एनालिटिक्स छै, कमेंट छै और अर्निंग। लास्टमे डॉलर के निशान अहाँ सब देख रहल छी। ई डॉलर के निशान पर क्लिक करबै और डॉलर के निशान पर क्लिक करिते मात्र ये साथी सब देखियौ, शो भऽ रहल छै 6.06, यानी कि $6 हमरा यूट्यूब चैनल में अभी तक अर्निंग भेल है। और ई $6 बहुत कम अमाउंट है, कैलाकि एहि यूट्यूब चैनल पर ज़्यादा हम एक्टिव नहीं रहै छी। कैलाकि हम ज़्यादा एक्टिव, अहाँ सबके पते, फेसबुक और टिकटॉक पर हम ज़्यादा एक्टिव रहै छी। ओहिके वजह से हमरा यूट्यूब पर अर्निंग इंक्रीज अखन नहि भऽ रहल छै। लेकिन जे जते पर टाइम देबै, जते पर वीडियो अपलोड करबै, ओते अर्निंग हमर प्रत्येक दिन बढ़िते चलि जेतै। और तब वही एहिसँ अहाँ सब अन्दाजा लगा सकै छी कि यूट्यूब पर भी यदि अहाँ सब काम करै छियै, वीडियो अपलोड करै छियै, तऽ यूट्यूब पर भी कते पैसा कमाइ करि सकै छियै। साथ साथ ई वीडियो बस अहाँ सबके मोटिवेशनके लागि बनौली और अहूँ सब मोटिवेट हो और वीडियो बनाओ और वीडियो से पैसा कमाओ। अभीके दुनियामे पैसा कमेनाइ बहुत आसान छै। अहाँ सब वीडियो अपलोड करै छियै, वीडियो बनबै छियै, तऽ ओहि वीडियो से अहाँ सबके 100% अर्निंग होइ छै। कुछ काम नहि करै छी, ओहिने बैसल रहै छी, तऽ कुछ ने कुछ वीडियो बनाओ और अपलोड करू और पैसा कमाओ। वीडियो के लाइक कर देबै, कमेंट कर देबै और शेयर जरूर कर देबै।